की? हेलो। कहो ना। हमरो बात सुनो। कहो ना, सुनै छियो। कुछ दिन यारो धीरज धरो ये नूनू के माँ। कुछ दिन यारो धीरज धरो ए सुनील के माँ। अब से स्टेट बैंक में तोरा, अब से इको बैंक में तोरा खाता जब खोलाए है सजनी है, एना करो ने लड़ाई एह सजनी है। हाँ देबै माई के मुधा एह सजनी है। हेलो। हेलो। हाँ हाँ, बाजै छी, की हाल चाल? ए हो, तू कतऽ रहै छहो? कतऽ रहै छो? हाँ। आइ बड़ अच्छा कए के बाजै छी, की बात ये? तखन से कॉल पर कॉल कए रहल छियौ, तोहर फोन एकदम से बिजी बताबै छौ। तऽ की करिए, काम काज बेसी होइ छै ने, तऽ काम काजमे हरदम फोन उठेनाइ कनि डिस्टर्ब होइ छै। एहन कोन काम काज भए गेलै जे तू एते बिजी रहऽ लागलो हन? की बात छै, बड़ गोसाए के बाजै छियै? गोसैबो ना तऽ की करियौ तोरा सब? की कोनो जरूरी काम सब भऽ गेलै की? जरूरी ने, महा जरूरी काम भए गेलो। बाप रे, बड़ तमसायल आयल छी अहाँ। आइ जगर हमर दिल के सबटा बात तू नहीं सुनबो हो तऽ आगि लगा देबो घर में। बाप रे, हे राम, एहनो अलचखा पर नहीं तो बात बजतै। आफत आनि देबो हो। देखो, तोरे कारण हम बाहर भीतर खटै छी। चुप, तू सौतिनिया कारण गेल छौ। हे गणेश भगवान, देखियौ कनिया के केहन खराब बोली निकले। तोहर गणेश भगवान अखन नहीं सुनथुन, जे सुनबा से हमही सुनबो। हम एतऽ बाहर में एते मेहनत कऽ के 2 पाइ कमाइ छी, हरदम फोन कऽ कऽ के कऽ कऽ के हमरा तंग केने रहे, आ केहन अलच खापड़ कहै छथि घर में आगि लगा देबै। ओहो। अच्छा सुनहो ने। कहो ना। कुशल मंगल छो? की कुशल मंगल रहबो? तोहर माय हमरा कुशल मंगल रह देता तहन ने रहबो। हमर माय? तोहर माय। हमर माय की केलको तोरा? तोहर माय की कहियो हो राजा, बड़ दुख दै छो हमरा। नहीं नहीं, हमर माय तोहन नहीं छथिन। भोरे भोरे उठै छियो तऽ शुभ शुभ नहीं सुनै छियो, अशुभे सुनैत रहै छियो। ओ तूहू कुछ कहैत हेबो माय के तभी ने। नहीं, हम किछु नहीं कहै छियो, बस जाइ छियो एगो दूगो रुपैआ मांगै तऽ नहीं दै छो, खाली गारि पढ़ै छो। राजू एक दिन फोन केने छल। हाँ। माइयो बात केलखिन रहे। हाँ। My अहाँ के बारे में कुछ कहलखिन, बात सही छै की? सही बात छौ, की कहियो तोरा से। कहलखिन जे बौआ मम्मी हम तोहर छियौ, माय छियौ, लेकिन कनिया तोहर जे छ रहियार वाली मोबाइल जे दऽ देलो हन तै दिनसँ हरदम मोबाइल पर बिजी रहै छ, हरदम बतियाइ छो कनिया से। हम कहलियै नहीं, हम तऽ 24 घंटा में एक कनी देर हमरा टाइम मिले तऽ बतियाइ। अच्छा कह, तू केकरा पर बिजी रहै छो हरदम? हम केकरो पर बिजी नहीं रहै छियौ, भरि दिन ततेक काज करबै छौ घरमे, हमरा सब किछु नहीं कहल जाइ छौ, बड़ दुख में छियौ हम। अच्छा सही सही बोला, सही सही बात और तो सुनो ना। कहो ने। कि आहो एगो दूगो रुपया खातिर आ आहो गाड़ी दै छौ my. एक काम करो ना। हाँ कहो ने। ऑडियो कॉल पर नहीं, वीडियो कॉल पर आबन तब अरे सब बात कहबो। बाप, ए हमरो मोन रहे जहाँ वीडियो कॉल पर हमरा से बात करतू रहे, तनी वीडियो कॉल पर आओ तो। रुको करै छियो। हाँ, बहुत दिन भऽ गेलै रहे वीडियो कॉल पर। हाँ केहन छौ? ओके करहो ना। हाँ करियो, एक्सेप्ट करो तू। केलियो। हाँ। बाप रे, बड़ा झकास लागै छै भाई। तोरे खातिर एते सजल धजल छौ, लेकिन तू ही छोड़ के चलि गेल छौ। आँखि पर तोहर मलिन लागै छौ। राति राति जागै छौ तते कानै छियौ तोरा खातिर। हमरा खातिर? हाँ हाँ। बाप रो, देखियौ कनिया कते हमर माने है। ऐ तें ने तोरा खाली जते ऑर्डर करै छौ जेहन कपड़ा के ऑर्डर कपड़ा के भेजै छियौ। हमरा मोन नहि लागैत रहत, अपन बहिनो सबके बजैले एलियो। के छियै जर में? दूगो बहिन आयल छौ हमर। कनि दहो ने, बहुत दिन भऽ गेल ओकरो से बात केला। हाँ देखो, बतिया हो एकरा से। दहो ने, पूजा के दहो पहिले। पूजा। हेलो। जीजाजी से बात कर। हेलो। हाँ बोलिए जी। क्या हाल चाल है पूजा साली? चल तो ठीक। अरे हेलो करो ना भाई, क्या हाल है? ठीक है जी। अच्छा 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 अच्छा, कहिए, पढ़ाई लिखाई चल रहा है ना? चल रही है। अच्छा, चल रही है। अच्छा, सही से पढ़ाई लिखाई करना। जीजू, मन नहीं लग रही है। मन नहीं लग रही है? अरे भाई, हम क्या करें? ए हो। हाँ। हो मर्दाबा बजर खसुआ। तोरी बहनी ते। बहिन से कनी बात की करवेली कि देखो की सब बात करऽ लागल। ए, त मजाक के लिए है कि? ठीक छै, आब एकरा से मन मजाक नहीं करी हो। ए, कनी हुनका दहो ने, बगल वाली खुशी के। हमर ई बहिन बहुत नीक यऽ, सज्जन सुपात्र। जीजा से बात करबी? हेलो। हाँ। क्या हाल है? ठीक है, आप अपना बताइए। ए, हम भी किसी तरह जी रहे हैं, किसी तरह जी रहे हैं। है एक एक बात बोलिए, आ, आ, आपकी बड़ी बहन सुन भी रहा है क्या? नहीं। नहीं, नहीं सुन रहा है? तेरा साइड में होके बोलिए ना। क्या बोले जीजा जी? हाय हाय, क्या बातें करती हो मीठी मीठी। अरे हल्ला करिए भैया। अच्छा बोलिए खुशी जी, कब आए हम मिलने के लिए? आ जाइए। आ आज? हाँ। अरे आज नहीं आएंगे। नहीं जीजा जी, आइए। अच्छा अच्छा अच्छा, आएंगे, मेला उला घुमाएंगे। बस कटनी बहुत बड़ा मेला लगता है गणेश गणेश पूजा के अवसर पर। ओ हो हो, ए हो, तोरा पता नहीं छल तखन से हम दूगो ब्लूटूथ छै जे एगो कान में हम डालने छलियै, एगो कान में एकरा देने रहियै। रौबई फंस गली। आई मर्दावा के सबटा खिस्सा देख लेलहुँ आँय। है। एकरा पर विश्वास कऽ कऽ हम घरमे अकेला रहै छी, एकरा बिना अकेला रहै छी। आइ हमरा बहिनियोके पटेने छै। है, ब- ब- सीताराम सीताराम। अरे बोल भूख लै छियै मजाक, लोग साली से नहीं मजाक करते केकरा से करते हैं? आ हरदम खराब बात बोलै छै। अच्छा, एगो काम करो। की? दुनू बौआ के कनि दो तऽ ओकरा दुनू से बतियेला बहुत दिन भऽ गेल। केने गेलही रे? हले सुनील आ उमा शंकर दुनू छौ, दुनू से बात कए लहो। अच्छा, पहिले सुनीलवा के दहो तऽ। एम्हर आ ने, देख की ऐंठै छै, एम्हर ले। अरे मोबाइल दहो ने हाथ के। हम बाबू से बात करी। हेलो। हेलो। सुनील रे? हाँ। हाँ, गोर बोल। लागैया। अच्छा, खूब खुशी रह बेटा, खूब खुशी रह बौआ। की? बौआ, पढ़ै छहो ने? हाँ। मम्मी के हरानो करै छी? नहीं। नहीं ने हरान करै छहो? नहीं। मम्मी कहलकौ जे हमरा सुनीलवा बड हरान करे है। झूठ बाजे है। झूठ बाजे है? पाइ ताइ दै छौ ने बिस्कुट खाइ लए? नहीं। नहीं दै छौ? अरे छोड़, अरे मारबो कनपट्टर में कि कान ठीक कए देबो। खाली बाबू से झूठ बाजै छै। अच्छा, दहो दहो हाथ में मोबाइल दो पहिले। रे उमा शंकर, एम्हर आ, तू सही सही कहिहे, तोरा हम कहियो दुख नहीं ने दै छी। पापा से बात कर। हेलो। हेलो, उमाशंकर। इएह तऽ एगो हमर रंगदार बेटा छौ। उमाशंकर बौआ, ठीक छौ ने? हाँ। अच्छा, पढ़ै लिखै लए जाइ छौ ने समय समय से? हाँ। अच्छा, बढ़िआँ से पढ़िह बेटा। आइ काल्हि के सबसे नमहर संपत्ति पढ़नाइ लिखनाइ भेलै, बुझलहो ने? दुनू भाई बढ़िआँ से पढ़िह आ मम्मी के बेसी हरान नहि करिहो। मम्मी बड़ दुबरायल जाइ छौ। घर पर रहिए तऽ बढ़िआँ बढ़िआँ चीज खाइ लए दैत रहै रे बौआ। मम्मी कहलकौ खाली दूधे दुनू पियै है। अरे गाय के दूध दै छौ कि भैंस के दूध? नहीं। कुछो कोनो दूध नहीं दै छै? मम्मी दूध नहीं पीबै हो? अरे फोन इशारा करै छै, बोल हाँ कि नहीं। मम्मी दै छौ ने दूध है? सुनील, सुनील। की? बौआ, मम्मी के हरान नहीं करियो। आबै छियो छठि में, बुझली? ठीक है। ऐ शर्ट पैंट किन देबो, बढ़िया कपड़ा कीन देबो। आ एहन सुंदर मम्मी मिलतो, देखै छी मम्मी कते नीक हो छौ ने बढ़िया। आ मम्मी के बढ़िया नहीं एक बेर सिस्टम में रहिए, शिष्टाचार में आ हे बढ़िया से स्कूल जइहो, बढ़िया से पढ़िया, बुझलो ने। हाँ महादेव कल्याण करतीन, पढ़बो लिखबो तब ने आगे बढ़बो। अच्छा इंजीनियर बनबी कि मास्टर, कथी बनबी? मास्टर। ओ तू मास्टर बनबी। आ तू बेटा? तू मास्टर नहीं बनबी? अच्छा ठीक छै। दांत आर नहीं साफ करै छी? दांत बड़ पियर लागै छौ। हैं? हाँ चल अच्छा बैठो बैठो, मम्मी के दो हाथ में मोबाइल। हाँ बाजो यार। सब बात सुन लेलहो? सुनलियो। अब हमर बात सुनो। कहो। कि अब एगो दूगो रुपया खातिर हो गाड़ी दै छ माय, कि अब से स्टेट बैंक में हमरा हो, अब से स्टेट बैंक में हमरा आहो खाता दा खोलवाए ए हो सैया हो। देखियौ कलयुग के कनिया एते देर हमरा से बात करै छलैये आयल जे हमरा नाम से स्टेट बैंक में खाता खोलाई दे। हाँ कहो कहो। कि एहो राजा हो, हमर माय बहिन सब हमरा लेल ताली नहीं बजेबै, कनि बजा दियौ एक बेर जियो। हमरा इएह तऽ नीक लगैए अहाँ सबके। कि आहो सैया हो, एक बेर हमरा संगमे ताली बजा कऽ कि तोहर माई घर जाय एहो सैया हो, दै छौ जरल जरल जाय एहो राजा हो, एगो दूगो रुपया खातिर गाड़ी दै छौ माय। हेलो एगो दूगो रुपया खातिर गाड़ी दै छौ माय, अब से स्टेट बैंक में हमरा, अब से यूको बैंक में हमरा खाता द खोलवा एहो सैया हो, तोहर माई छोहर जाय एहो सैया हो, दै छौ जरल जरल जाय एहो सैया हो। ए सजने। की? हेलो। कहो ना। हमरो बात सुनो। कहो ना, सुनै छियौ। कुछ दिन यारो धीरज धरो ये नूनू के माँ, कुछ दिन यारो धीरज धरो ए सुनील के माँ, अब से स्टेट बैंक में तोरा, अब से इको बैंक में तोरा खाता जब खोलाई है सजनी है, एना करो ने लड़ाई एह सजनी है, हाँ देबै माई के मुधा एह सजनी है, दै छौ जरल जरल गाय एहो सैया हो। देबै माई के लो समझाई एह सजनी है। हेलो बजबियो है म्यूजिक। देखे में छो तू पर पातर, देखे में छो तू पर पातर, छौ लगिया मिल जाए गे, अब की करियो माई गे दुल्हन मिलल कसाई गे, अब की करियो माई गे दुल्हा मिलल कसाई गे। देखियो एक और पुरस्कार Arjun Yadav, Arun doctor, sorry Arun doctor ji के तरफ से शानदार 101 रुपया के पुरस्कार। एगो बात आरो कहियो? हाँ कहियो कहियो। सुनो, अब एगो घर में कोना रहियो दू बच्चा के माँ, की करबो रह पड़ता ने। हो राजा। हाँ रानी। आ बड़ तकलीफ होइ छौ, एगो घर में आ दू दू नहीं लए के रहना ही छौ हमरा बुते। अच्छा आबै छियै बाहर से तो एगो घर अलग बनाई देबो। छौरा सब बड़ बदमाश भए गेलो। आ की करबो सियानो भऽ गेलै ने। नमहर भए गेलो, मन बढ़ू से आपके भए गेलो। सुन। किया बुट्ठी काटैत रहै छ? नहीं ई बाजै छौ तऽ कहै छौ एगो घर में नहीं रहना पार लगतै। एगो घर में कोना रहियो दू बच्चा के माँ, छोटका छीका मोन के बहसल, छोटका छीका मोन के बहसल, आहो छोटका छीको मोन के बहसल। अच्छा, छोटका भाई हमर? हाँ। अच्छा, वो कुछ कहै छ? बहुत कुछ कहै छथ। राजू? नहि। अच्छा, दोहो तऽ मोबाइल, ओकरो समझा दै छियै इंग्लिश में। हरिनाथ, छोटका भाई। अच्छा, ओ तऽ काम करै छै, जे बैठल छै तकरा दो। कि छोटका छीक, हाँ, इहो तोहर भाइये छियो, सहिए कहलहुँ। हाँ, दो तऽ। कि छोटका छीको हमारा बुआ रे, छोटका छीको मोन के बहसल आ आहो डंटा रोज देखाय ए हो सैया हो। मनबरहू जकाँ करैत हेबो तऽ डंटा नहि देखैत? एकर एते मजा जे हमरा डंटा देखेते हो। आ कनि मजाको कए लैत हेतै तऽ मजाक, देवर भाभी में तऽ कनि मजाक चलैत रहै। मजाक आर नहि करै छै, ई सब नहि कहू। अच्छा, दहो तऽ हाथ में तै सब में नीक साफ सुथरा छौ। हाथ में मोबाइल दहो तऽ। हाँ, ले ने, बतियाहू, ले बौआ, भैया से बतिया। बौआ। भैया। हाँ बौआ। गोर लागै छियौ। अच्छा, खूब खुशी रह। ठीक छी ने बौआ? हँ, ठीक छियै। अरे, कॉलेज आर जाइ छी ने? और जाइ छियै। अरे, भाभी किदन कहाँ कहै छौ? भाभी एते बदमाशी कर रहल छा, तोरा गेला के बाद पूरा बिगड़ गेला। आरो तोरी, सहिए कहै छै बौआ। कहो ने। भाभी सुनबो करै छौ? ना। लग में छेबो करो? हम साइड भए के बात कर रहल छियै, कहो ने। बौआ। कहो ने। बदमाशी जे करो भाभी, हाँ। तीन कठवा वाला जे गाछी नहीं हो, हाँ हाँ ओहि गाछी में से करची काटि के आनी है। जतो बोर्डिंग गाड़ल छै। हाँ हाँ, आ ओतऽ जखने बदमाशी करो ने, हाँ। दिहन 10 करची धरे। ठीक छै। हाँ, 10 करची धरा दिया। ठीक ठीक। बदमाशी नहीं होइके चाही। ठीक छै। आ तू बेसी मजाक तजाक नहीं करिए ने, बुझली ने? हाँ। अच्छा, ले, भौजी के मोबाइल दै छियै, कनि बात कए लहो। हाँ, दो दो दो। नीक से समझा बुझा दहो। ए हो। हाँ हाँ। की सब कहैत रहो? कहलिए तोरा संगे बेसी मुंह नहीं लगैतो। करची से देह दागि दे। है। ऐं, पागल तोहर आर भऽ। मतलब तोहर भाई के एते मजाल जे हमरा करची से देह दागि? नहीं नहीं नहीं, एहन बात थोड़बा करू। ओकर बहू के देखो, आब तेरहो गति कए देबो हम। नहीं नहीं नहीं, हम भाई के समझा दलियो, तोरा संगे बदमाशी नहीं करता है आ समय पर भोजन दियो बना के। सुनलिया जे भोजनो तोजनो बने में बड़ तू दिक्कत क्या रहल छो। हाँ, टाइम से बने। से सब बात नहीं छो। जे देबै भाई के बुझाय ए सजनी है, देबै भैया के बुझाय हे सजनी है। एगो घर में कोना रहियो तू बच्चा के मार, एगो घर में कोना रहियो तू बच्चा के मार। छोटका छिको मोन के बहसल, छोटका छिको मोन के बहसल, तनका रोज देखाय ए हो सैया, तैछा जरल जरल गाय। या। ए हो सैया हो, तोहर माई शहर जाय ए हो सैया हो। देबै मैयो के बुझाय हे सजनी है। तोहर माई शहर जाय ए हो सैया हो। जियत रहो। और प्यारा सा पुरस्कार है, आप हैं राजेश ठेकेदार जी, इनके तरफ से शानदार 101 रुपए के पुरस्कार और आप हैं अरुण डॉक्टर साहब जी, इनके तरफ से भी ढेर सारा पुरस्कार। बहुत बहुत धन्यवाद। आइए। आ एगो बात आरो छौ। कहो ना। बिना बात के बड़की गोतनिया दै छौ खूबे गारि। नहि किछु कहै छियौ, नहि किछु सुनै छियौ, लेकिन रंग बिरंग के गारि पढ़ै छौ हमरा तोरा गेला के बाद। हमर भाभी? हाँ। हमरा भाभी के बारे में एहन बात नहीं बोलो। आहो बिना बात के बड़की गोतनिया दै छा खूबे गाय। तोहर भौजाई हमरा एना गारि पढ़तो। अहिरनगर वाली? हाँ। अच्छा। छोटकी तऽ आर मन बढ़ू छौ, लौंगिया मिरचाइ। हमरा जे गारि पढ़तो हाँ हाँ तो हम की करबो से बुझल छौ? की करबो? एक दिन हम टेंशन में आबि के, एक दिन हम टेंशन में आबि के फसरी लेबऽ लगाय। गई बाबू, गई बाबू, गई बाबू, तू फसरी केना लगा लबी गे बाबू? गे जहिया तू फसरी लगा लबी तो हम केना रहबो गे सोना? आ, हम एखने गाड़ी धऽ लै छी। आब जे तू नहीं एबहो तऽ हम नहीं जीबो। आब सही में हम फसरी लगा के मरि नहीं नहीं नहीं, कनिया के चक्कर में कोई नहीं पड़ल। हाँ, देखियो कलयुग ही कनिया के कहै छै मर्दाबा बाहर से नहीं एबी तऽ एखने फसरी लगा लेबो टेंशन में। देखियो कि एक दिन हम टेंशन में आबि कऽ अहो फसरी लेबऽ लगाय ए हो सैया हो। हमर माय बहिन सब ताली नहीं बजेबै? अहाँ सबके कोन विपतिया घेर लेलकै, हमरे नहीं आँय? तोरा तोरा पार्टी में केनियो ताकत नहीं हो। तोरे पार्टी में ताकत नहीं ए, छै। हमर पार्टी एक बेर ताली बजेतो तो तू 2 इंच उठ जेबो। हमर पार्टी हाँ। केला, सेब, हाँ। बादाम, हाँ। अनार हाँ आ नारियल हाँ तऽ की सबटा मिला के दूध में एक बेर घटक जाइ छै। तऽ की- तते वाला पावर छै। नहि तऽ कनि देखबो तऽ पावर। कनि एक बेर हाथ उठाओ तऽ बजा दियौ ताली एक बेर, जियो। ये बकरी जकाँ कान पटपटन अच्छा। कहल। ठीक छै, ठीक छै, कनि हमर बजाबऽ। तू एकरे पार्टी छो, तू एकरे पार्टी छो। हाँ है, देखो हम अपना पार्टी के देखाइयो। देखाबऽ, ई देखाबऽ। सब एतऽ से लए के होतऽ से लए के सब शेर छथिन। खाली ओना नहि देखियौ, नीक से देखियौ। देखा दिया? हाँ, नीक से देखियौ। भैया, एक बेर ताली हल्ला करके बजा दियो तो बाप देख लो। ई सब ताली बजबैत थर रहो। थर थरा गेल हो ने। ई तो थरथराइ छै। ई तो डोलो लगल, डोलो लगल, ई डोलो लगल। आहो, वजनो देख के नहि बुझै छौ हिलै वाली छी। ए, हल्ला सी डोलो लगल, डोलो लगल, डोलो लगल। कोनो हल्लुक फल्लुक छै जे हवा में उड़ि जेबै कि? एक बेर जोरदार थपड़ी बजा दियौ तऽ। ए, एक बेर अहाँ सब बजा दियो तो देबै माय के बुझाए सजनी है, एना करन लड़ा एह सजनी है। छो चरल जरल गाय ए हो सैया हो, तोहर माई छोहर जाय ए हो सैया हो। ई आदत छोड़, ई आदत छोड़ दिया। किए सतबै छहो सजना, किए सतबै छहो सजना, ई आदत छोड़ दे हो, ई आदत छोड़ दे हो। जिया जिया। हेलो। हेलो। यह आश्विन दुर्गा पूजा में आबै छियै। कहिया एबो? दुर्गा पूजा में। हाँ। हाँ। हो, जल्दी से ट्रेन पकड़ ली हो। टिकट कहिया के कटबै हो? अथी दुर्गा पूजा से पहली से पहली दिन। 22 तारीख के कलश स्थापन छै, ओहिसँ पहिले आबै छौ ने? 4 तारीख के टिकट बनलै हन। हाँ। हाँ। ठीक छै, कहो तऽ। सही बजै छियै। अच्छा, ठीक छै, कहो। आसिन भरि धीरज धरा सुन बउआ के माय, आसिन भरि धीरज धरो ए नूनू के माय। कार्तिक में जे घर हम आयब, कार्तिक में जे घर हम आयब, हाँ कोठी देबौ ना ये सजनी है, एह रानी है, ए न करो ने लड़ाई एह सजनी, ये न करो ने लड़ाई एह सजनी है। एगो दूगो रुपया खातिर गाड़ी दै छौ माय, एगो दूगो रुपया खातिर गाड़ी दै छौ माय। अब से स्टेट बैंक में हमरा, अब से यूको बैंक में हमरा खाता न खोलवा ए हो सैया, तोहर माही छोहर जाय ए हो सैया हो। वाह, वाह। जाए हो सैया हो। एना करो ने लड़ाई सजनी है। तोहर माई शहर जाए हो सैया हो। देबै मैयो के बुझाए सजनी है। तोहर माई शहर जाए हो सैया हो। एना करो ने लड़ाई सजनी है। तोहर माई शहर जाए हो सैया हो। एना करो ने लड़ाई सजनी है। तोहर माई शहर जाए हो सैया हो। ए सजनी है। आहो सैया हो। आहे सजनी है।